सबटा सामान बेच देलियै, बस ये चार पाँच टा पिचकारी बचल छै। कोई धिया पुता कोई मौगी छोरी मिलके ते फटाफट दे देते। ए आबि गेलो पिचकारी वाला। ए बुड़बक लाल चौपट लाल के बाद आ गेलै बुड़बक लाल। महीना में एक बार, साल में 365 बार। ए ले लो मेरा वाला पिचकारी, ले लो। कोई तो ले गे, कोई नहीं नहीं आवे छे। लियो ना हमर वाला पिचकारी, लियो ना। बुड़बक लाल के दुकान आ गेले। हफ्ता में एक बार, महीना में 3 बार, साल में 365 बार बुड़बक लाल के पिचकारी के दुकान। हमर वाला पिचकारी ले लो। अब हो कोई नहीं छे। आब गेले बुड़बक लाल पिचकारी वाला। हमर वाला पिचकारी कोई ले लो। आज में बचल छे, कैदा बचल छे। अब ले लेबे पिचकारी, ले लो हमर वाला पिचकारी। बद निमन धिया पुता जे छै होली में खेलबे ना, भौजी सबके डालबे ना हमर वाला पिचकारी ले आके। भौजी के हम भौजी के अपन पिचकारी से डालबै। अपन पिचकारी से डालबे, नहीं लेबे हमर वाला? ए यार, ले लो हमर वाला पिचकारी, ले लो। कोई तो ले लो। चारटा बचल छै, फटाफट खल जाए के है। ए ले ले बुड़बक लाल पिचकारी वाला। महीना में 3 बार, साल में 365 बार। ए बुड़बक लाल के पिचकारी कोई ले लो। हाँ, पिचकारी वाला, रुका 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 रुका। लेबे पिचकारी, लेबे? हाँ हाँ। लियो ना, हमर बड़ निमन पिचकारी हो। आयो। सबटा बेच देलियै, चारटा बचल है। वाह, आ तोहर पिचकारी बड़ चिकन छलै। बड़ निमन पिचकारी है। एक बार लेबे तऽ हलचल खाली हमरे वाला बुड़बक लाल वाला पिचकारी खोजबे जे बड़ निमन ओकर पिचकारी अरे छै। वाह, हौ। हाँ। तोहर पिचकारी लाल हरियर पियर केहन सुंदर। आ देखियो ना, सुंदर ई देखियो, छै। हरियर वाला, पियर वाला, लाल वाला और बुड़बक लाल वाला सबटा एके रंग के छै। की माँ हौ, लेकिन तोहर पिचकारी सीधो छ। एकदम सीधो छै आ नंबर छै और पिका पिका के पिकअपो बहुत छै हमर पिचकारी में। हाँ। हाँ। हौ। टिकाओ बहुत है, तो एक साल लेबे तऽ हर साल वैता चलाबे खाली हमरे वाला पिचकारी। एक बित्ता के छ तोहर पिचकारी। एक बित्ता, जखनी तान लेबी तऽ एक हाथ से भी लंबा हो जेतै। लियो ना, बड निमन पिचकारी हमर। ए चल जेतै, ओना नहि करियो, बहुत नरम सामान छै ई सब। देखै छ तोहर तो पिचकारी। घर में ले आके चेक करियो ना, यहाँ पे चेक कर लेबे के माने खाली परेशान करियो। सुन सुन सुन, बाप रे, तू त ना भागल जाइ छ तोहर। लेबे तऽ ले जल्दी, हमरा गाँव घूमे के छै, पिचकारी बेचे के छै हमरा फटाफट। तू त एना ने बोले छो कि हम ने लेबन तोहर पिचकारी त भोर गांव बुलेबो कोई ने लता। आज लियो ना, ते डाले तऽ कहै छै, ले ना फटाफट, ले ना। कैदा लेबे? सुना ना, देख सुन के लेबे ना जे तागरा छै कि नहीं। देख। देखो। ओ अच्छा, वो रिजत माल जो उतार है आँय? और दूसरा सब लियो, फटाफट लियो। चेक चाक घर में कभी होते तो चेक नहीं, एक बार देख ली लेना, एक तोड़ दे लियो, अब एकरा लोट ले गेले हमर। अच्छा अच्छा अच्छा, बाप रे, एमे हवा छै बड़, रुक जा। बा आबै छिया तुरंते हम। आ पैसा? पैसा लऽ कऽ आबै छिया। घर से? हाँ हाँ। तो बिना पाई के आबि गेलिए? सुना ना, ओ एलिए अथी ला ना तऽ देखलिए तोरा तऽ हम कहलिए छी पिचकारी। जल्दी आ, जल्दी जा, पाई लेके आ, जल्दी आ जा। कागो रुपया भला? हाँ। कागो? 150 टका है छै, अहाँ 100 टका दे दो, बोनी बत्ता खत्म है। अच्छा। लास्ट टाइम। आबै छिया। जल्दी लेके आबे, जल्दी आबे, जल्दी आबे। आबै। हमरा जाके छै, बहुत देरी, 1टा बज गेलै। आब एगो कोनो जगह बेच देबै पिचकारी। हमर वाला पिचकारी एना बुलबक लाल के पिचकारी जे एक बार किनले छै तऽ सारा साल हमरे वाला पिचकारी से खेले छै होली। हमर बुलबक लाल के पिचकारी में एते दम छै, एक बार किनबै तऽ छब्बा एक ये चलते केने चल गेलै होली। अरे केने गेलै गे? पैसा दे दे जल्दी, ले छै जाके आरो आगू दूसरा जगह। 1टा बज गेलै, कोन घर में घुस गेलै रे? एतेक जन बैसल छै, एकटा पूछ लै छी की कहै छै, केना चलि काका गेलै ई छौड़ी? ओकरा बेटी के बियाह में 10,000 रुपया देलियै से अखन तक नहीं देलकै ये। अरे बुझलियौ। ओ जकर पैसा लै छै दै छै, अहाँके बुझाइया देत? सूद। सुनियौ ना भौजी, हमर पिचकारी एगो छोली एते लेलके आ बोलले एने घर छै, कोन घर छै ओकर? के छतो हो? आ पिचकारी बेचै छै बुलबक लाल। हमर सबटा बेच गेलै, एकेटा बचल छै, रंग तंग अबीर एते काका बेचै केहन छै। हुलिया लगै छी हो? कोन छौरी, कोन छौरी लेलकै तो तोहर फुचकारी? अरे एने के कोन लड़की छै, बोलले एने बगल में घर छै आ ओ कथी पहिनले छलो हो? जीन्स पेंट छलै, एकटा सादा रंग के फरक पिन्हल छलै। ए। आ बड बोले छलै, एना एना बोलते बोलते एना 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 करे छलै छोरी। पिचकारी लगेलो हो? हाँ, हमर वाला। काटा? हमर वाला पिचकारी कीन लेलकै। काटा? चारटा, तीन तीन टा पिचकारी ले गेलै। ओ बोले, ओ बोले बोले एकटा ई साल खेलबै, एकटा अगला साल, एकटा तेरह आब ओ साल। छौरी पैसो नहि देतै। हाँ। ओ तऽ ओ ठग छलै हौ छौरी। चनमा के बेटी छलियै काका हो। हाँ। हलचनमा के बेटी चिन्है छी तू ओकरा? गे या बगल में घर छै, लेकिन उ आइ नहीं भेटतै। हाँ। वो मौसी के बेटी के बियाह छै, तैयार छलियै छौरी, जींस पैंट पहिनले छमर हाँ, छमर हाँ, करै छलियै। तऽ- आइयो तऽ पाइ पहिने लै छी बिजनेस पानी वाला, तहन सामान दै छी, अहिना दे दै छौ? कहले बगल में घर से आन दै छियौ, तऽ ओ कहले घर में तऽ बगल में घर छै तऽ आदमी पाइ लऽ के नहीं अतै? तोरा सन सन कते के ठकि लेलकै छौरी। हाँ। उहे कामे करै छै। काका, ओहि दिन एक पथिया कोबी लऽ के आयल रही एगो मनसा बेच। हाँ। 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 आ छौरी की कहलकै, 5 गो रुपया धरा देलकै, एक टोकरी कोबी लेके घुसलै कोना में। तऽ हमरो पैसा बुरा गेलै ना की? आब तोरा पैसा देतै आब। देखे में चंगर चैला लगे छै। चलू ना, कनी पैसा दियौ। के देने छौ। पैसा दिया है, देबै। हम किया जाऊ? ओकर महतारी नंगची नहीं है काका। अबे झूठा नोच लेते एकर। हम जाऊ। अब हम तो लूट गए, बर्बाद हो गए हम। धिया पुता सबके केना पैसा है, देबै? हमरा दुआरी पर नहीं काना लच लगे, जाऊ मत। जा हम उमर तो कनिया उमर। बर्बाद हो गए हम। अब पिचकारी लेके चल गए बुड़बक लाल के। पिचकारी कत्ते निमन मन बात कर के बिना पाइये कौड़ी के चले पिचकारी। देखियो केना कान। हमार पिचकारी दिया देना ये मौजी, बदली मन काज कर देबे। दिया देना हम पैसा। हे भगवान। ए काका, दिया देना, गोल लागे छी। ओए, मौजी, ए काका। अखन नहीं भेंट होतो। नहीं आते? ना। काल्हि 5-6 दिन बाद एबे तो भेट जेते। हाँ हाँ हाँ, काल्हि अभी एहि बेर में तो वो एते मामा गाम से काल नहीं। नहीं आते काका। काल्हि हो नहीं। अब 4-5 दिन बाद। अब 4-5 दिन बाद हो अबिहे तब। कै रुपया के छलो अजे? 150 रुपया के छले तो 21 रुपया में दे देले के लिए, लास्ट टाइम छे। बुड़बको में बुड़बक छा। हमर नामे बुड़बक लाल जा छे। सोचिया कि पिचकारी हमर कतौ गिर गेली, हेरा दे, जा। हाँ। जा। चल जा, छौरी चल जा। के तो अब हम चोर बने। ई रास्ता में सब दिन दुकानदारी हम करे छी। जहिया उ छौरी बुझा गेले हमरा, ओ दिन तो हमर ल जहिया पिचकारी से घरे एना पकड़ के। पिचकारी ओकरा डाल देबो, ओ जीवन में याद ल रखते। जइया पकड़ के बर्तन धोबैया, जा। हाँ। बर्तन न धुएबे ओकरा हम, कथी धुएबे? तो उसे दिन पता पते जाइ छी हम। काका। बताओ। ई छौरी के बियाहो दान नहीं होते हाँ, जकरे तकरे ठग लै छै। ठग लै छै, तऽ बताउ। जतै सासु तऽ सास ससुर के साँझे बेच देती 10 रुपैआ में। हाँ तऽ तेहन चाल छियै ई एकर। चाल चलाना छौरी के ठीक नहीं छै लेकिन। जाय दहो, चल ना घर, चाय बनब छै। हाँ। पी लिहा की बाबुओ के आबे के टाइम भऽ गेलै। हाँ। चल।